बाप रे बाप, एते बीस बीसी छै, एहि ठंडा में केना नहेबै? नयो साल के दिन बीस बीसी छै, धूत तोरी के नहि नहेबै। जाइ छियै गाय कम्बले में सुति रहबै। कनिया हे कनिया, नयो साल के दिन सवेर उठे जब से नहि सुतले छ अखन तक? बाबू, हम सवेरे उठ गेलिए, घर अंगना बाहरो लेलिए। अच्छा कनिया, बड़ नीक। आइ नया साल छियै, जा खाना में कनी नीक चीज बना लीह। बाबू, नया साल में कथी खेबै? नया चीज कहबै तबे ने बना देब। कनिया, अपना एठिन तऽ मांस नहि बनै छै, जा माछ आ मुर्गा जे हेतऽ बना लीह। बाबू, रात में देवर जी कहैत रहे मुर्गा खाय के बड़ मोन होइया और हमरो बड़ मोन कर छै खाय के, जाओ ने लाबू गने। हम जेबै बीस बीसी बनाबै लए? हम तऽ ओने रहि जेबै। उ छोड़ा छोटका ढोकला कतऽ गेलै? बाबूजी, ऊ कतऽ जेतन? भरि राति मौगी छौरी से बात करैत रहे, ओहि घर से उठि के माला वाला घर में गेल सुतै ले। अरौ सार, अखनियो तक सुतले छै? नयो साल के दिन सवेरे उठते से नहि, आइ सार के चरसा नापि देबै। कह तऽ, आइ के दिन में सार ढोकला सुतले य, भरि गाम देखाबो ककर बेटा सुतल हेतै। आइ सार अगर सुतल हेतै, एकरा बढ़िया जकाँ नहा के सुता देबै। आरो सार, ई तऽ ढोकना ठीके सुतल छै। आइ सार के बढ़िया जकाँ सुताइए देबै। रे सार, भूकंप नहि भेलै, हम पानि उजरलियौ। बस बाबू, बहुते वाला तू हमर भौजी नहीं छै जे एना मजाक करबो। रे सार, तोरा हम 12 बजे तक सुत दियौ, तू भरि गाम में देखै तऽ अखन तक ककर बेटा सुतल छै। अच्छा बुढ़बा, तू अभी हमरा सुता नहीं न दै छ, देखैत रह, तू बूढ़ हबा तऽ तोरा गाड़ में बम फोड़ देबो। रे सार, तू हमरा गैर में बम फरमा, निकल हमरा घर से सार। ए बाबू, गलती भए गेल, हम तोर सब काम कए देबो, कह की काम करबो? अच्छा ठीक छै, जो चौक पर आइ नया साल छै, 500 का मुर्गा नानी आ हेबे। जा दारू दिया कहाँ कहलियै? सुन सुन बौआ रे, बौआ रे, सुन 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 एमहरिया। हाँ, की कहै छ? जो 200 का दारू ले लिहन, आ दारू नहीं मिलतौ तो तारी ले लिहन, जो। बाबू हो, हमरा 200 रुपया और दे न। अरे साला, कल तोरा 200 रुपया देलियो तो मैं 100 रुपया तुरैये देली आ 100 के सामान ला के ली। की करै छी रुपया रो? भाग सार, भाग। आ बाबू, 200 रुपया के काम छै। कोन काम छौ 200 रुपया के? की करबी तू, की करबी? बाबू, जे चोरी से हम बात करे छले से कहलकै हमरा नया साल में गिफ्ट चाहिए, अगर गिफ्ट नहीं देबी तो तोरा चोर के दोसर चोरा के पटायल होते, खातिर 200 रुपया दे ना। रुक सार, तोरा अखनी छोरी मुगी के रुपया दिया छु, रुक तू। रो पाए पुरवा के कहलिए भोरे भोर पैसा देला तो तबो नहीं करला क्या, कपड़ो भिजा दल के ठंडा से हम मर जाब। जाइ पहिने कपड़ा चेंज करबे तब मुर्गा लाबे। आइ नया साल छै, आइ जाइ छियै भौजी के कभी एकदम चटपटा मुर्गा बनबै ला। अगर आइ हमरा 4 गो पीस से कम दऽ देतै, एकोटा खेबे नहि करबै। कतरो ढोकला। भोरे भोर सार कतौ जाइ छै, तोरा टोकना जरूरी छौ? दोस्त, तोरा आइ भोरे भोर देखलियो ताहि दुआरे टोकि देलियो, ओना कतऽ जाइ छी? दोस्त, आइ नया साल छै ने, तऽ हमर बाबू हमरा 500 रुपया देलकै मुर्गा लाबै ला, सएह जाइ छियै मुर्गा लाबै ला, और 200 रुपया दारू ला देलकै। देखी ने दोस्त, हमहूँ जाइ छलियै मुर्गे लाबै लए, लेकिन हमर साइकिल खराब भए गेलै तें रुकि गेलियै। रे सार, बाप तोहर एते गांजा बेचे छै, एगो साइकिल कभी कीन देला से नहि हेतौ, ई खटारा चलबै छै, भाग। तो सर, हमर एक एगो साइकिल छै, ओकरो तोड़ि देना तू हैं? देखी दोस्त, हमर से कहे के मतलब नहि छै, चल अपना दुनू आदमी साइकिल से जाइ छियै मुर्गा लाबै लए। भग सर, साइकिल से केना जेबही? हमर साइकिल खराब यऽ, पैदले चल। दोस्त, ओना तऽ हम 2 किलो मुर्गा लेबै, तू कते लेबही? हमरा जते पकड़ेतै ओते लेबै। रे सार, जते पकड़े तू ओते लेबही? एकर मतलब तू मुर्गा लाबै लए नहि, मुर्गा के आर लाबै लए जेबही। नहि बुझली दोस्त, हम मुर्गा लाबै लए नहि, मुर्गा चोरबै लए जाइ छियै। रौ सार, नयो साल दिन तू मुर्गा चोरी करबी, तोरा लाज नहि होइ छौ? दोस्त, हमरा लए एगो आइडिया छै, चल तोरा पैसा के पार्टी करै छियै। रे सार, हमर बाप तऽ हमरा मारि के खा जेतै, ई पैसा देलकै हमरा घर पर मुर्गा लाबै लए। रौ सार, तोरा घर में कोनो इज्जत छौ? हैं, दूगो पीस से ज्यादा दै छौ? से तऽ दोस्त, दूगो पीस एकोटा पीस ज्यादा नहि देलकै, मगर आइ एगो पीस हम ज्यादा खा के रहबै। हाँ, कहबी तऽ एगो पीस ज्यादा दऽ देतो, लेकिन मुर्गा के पीस नहि, मुर्गा के आर देतो। ताहि दुआरे कहै छियौ हमरा जरा चल, ज्यादा पीस तू यहाँ खैहा। अच्छा ठीक छै दोस्त, चल। बाबू गेलै भाड़ में, मगर सबसे ज्यादा पीस हमही खेबो। अच्छा ठीक छै, तू यहाँ खैहा। दोस्त, तोरा लग जे पैसा छौ न, उ ला न, ओहिके तारी किन लै छी। भाग सार, ओहिके जे तारी किनबी तऽ मुर्गा कथी के किनबी? रबै, मेन छै तारी, पैसा ला, मुर्गा के जोगाड़ तऽ भाइयो जेतै। अच्छा ठीक छै, ले चल। दोस्त, तारी के जोगाड़ तऽ भए गेलो, लेकिन सार नया साल के दिन महगा बढ़ देलको। चल ना दोस्त, पहिने एक एक पैक बनबै छियै। ठीक है चल, लेकिन बिना मुर्गा के मजा नहीं एतो। हाँ तऽ एकटा काम कर, चल पहिने तारी रख दै छियै, तब जेबै मुर्गा लाबऽ। पैसा कहाँ छौ पैसा? हाँ तऽ सार, तू है ना तारी लही, आब कथी करबी? चल कोनो जोगाड़ लगबै छी। ठीक छै, चल। रबा, अखन तक पियोजे काटे छी, भेलो नहीं तोरा? तारी लवली दोस्त, लाते एक पैक बनबै छियौ। रे रे, अखन नहीं पीबाक छै, पहिले मुर्गा अनबे तब पीबे। चल दोस्त मुर्गा लाबी लो। भाग सार, कतऽ से मुर्गा लाबी? मुर्गा वाला पैसा के तऽ तारी कीन लेली, आ मुर्गा वाला मुर्गा ने मुर्गा के आर दतो लिहा। रे सार तोरा मुर्गा खेबाक छौ तऽ चल चुपचाप चोरी करे ल। भाग सार, तू एतऽ आबि कऽ हमरा फंसा देली, भने हम ओतऽ जाइ छली। ले दोस्त तारी रख, हम मुर्गा ला के आबै छियौ। चल। चल। आय तो मुर्गा खूब बिकले, लेकिन साला ई 5 किलोआ मुर्गा नहीं बिक रहल है। रे बौआ हम जाइ छियौ झाड़ा फिरल, ठीक छै? तू फार्म के ध्यान रखिहा। अच्छा ठीक छै मालिक। दोस्त अखन कोई नहीं छौ, हम जाइ छियौ मुर्गा लए के आबै छियौ, तू एते रह, कोई एतो ना तो गोला फेंक दिहन, नहीं तो हमरा आवाज मारि दिहन की। अच्छा ठीक छै, जल्दी जो। एते रह, एते रह। ठीक छै। दोस्त कोई देखलक नहीं ना, भाग भाग भाग। हे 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 देख लेलियो, जाइ छियौ कहै ल। हे नहीं कहिए रहा, हम तो मुर्गा खाय ले देबा। हे नहीं, एते मेहनत से मुर्गा चोरेलियो ओकरे खाय ल, हैं? नहीं देबै मुर्गा तुर्गा खाय ल एकरा। हे नहीं देबी त हम जाइ छियौ कहै ल, जो जकरा कहबाक छौ कहि दिहे। आब तऽ मसल्लो पीसल भए गेलै, अखन तक देवर जी मुर्गा लए कऽ नहि एलै हन। बाबूजी, बाबूजी। आब एकरा की भेलै? हाँ कनिया की कहै छ? बाबूजी मसाला तऽ पीस लेलियै, अखन तक देवर जी मुर्गा लए कऽ नहि आयल हन। हे कनिया तू तऽ बुझते छ, अपना गाँव में एकेटा मुर्गा दोकान छै आ नया साल छै न, तो दोकान पर भीड़ हेतै। अच्छा तू मसाला आर तैयारी कर, ढोकला आबिते हेतै मुर्गा लऽ कऽ। बात तऽ अहाँ बाबूजी सहिए कहै छियै, लेकिन अहाँके याद यऽ देवर जी छठि दिना की करने रहै? छठि दिन की करने रहै कनिया? हम नहि छलियै घर पर, हमरा नहि छ मालूम। देने छलियै पैसा छठि के सामान आनै ले, जा के दारू पी के घोलटि गेलै। ताहि खातिर कहै छी बाबूजी जा के एक बेर देखियौ गे। हाँ कनिया ई बात तऽ हमरा बहुते आदमी कहलक। की पता ओकर लफुआ दोसर मिल गेलै तऽ फेन दारू पी के घोलटि गेल है। अच्छा कनिया तू मसाला पीस, सार के देखै छियै कतऽ मरि गेलै, हम जाइ छियै। अच्छा ठीक छै, जल्दी जाओ, हमरा भूखो लागि गेल। ओ बाबू बाप, आप मालिक के की कहबै, मुर्गा चोरी भऽ गेलै। रो भाई तू एतऽ की करै छी रो? आ फार्म पर के छै? की कहू मालिक, जे 5 किलो वाला मुर्गा रहे वएह चोरी भऽ गेल। रे सार 5 मिनट के लेल हम झाड़ा फिरकी की गेलहुँ, साला तू मुर्गा चोरी करवा देली है। और अल्ताफ बौआ हमरा बौआ के मुर्गा दऽ देलह, आयल छल की? नहीं चाचा, कहाँ आयल अहाँके बचबा अनहर? रे बौआ छेदन बा के बेटो आयल छल अनहर फार्म पर। मगर हमर बचबा जे छै भोरे निकलल छै मुर्गा लाबै लए, अखन तक घर पर गेलै नहि। हो मुर्गा वाला हो, तोहर मुर्गा चोरी भए गेलो। तोरा केना मालूम रो? हम छलियै ओतऽ बकरी चरबै तऽ देखलियै 2 गोरा के मुर्गा लए के भगै। कनी नाम कह तऽ बौआ, अच्छा सब कह, सार के कुटी कट्टा में काटि देबै। बुध ना और छेदन बाबा के बेटा छलो। की चाचा या संस्कार दै छै अपना लड़का के? अरे बाप रे बाप, सार कतऽ गेलै दुनूटा? आ सार के दुनूटा कुटी कट्टा से काटि देबै। चलू बाबा देखा दै छी। चल चल सार के मारि दै छी, चल सार। सार तोरा कहै छलै चल पहिने मुर्गा लाबि लै छियै तऽ नहि, आब देखी ओ सार सुति रहलो तारी पी कऽ, एक राति तारी बचलो। रे सार सब कुछ सुनै छियो, ला तऽ मुर्गा के पीस खाइ छियो। या न सार मुर्गा ने मुर्गा के आर दै छियो खाइ हैं। रे दोस्त नासा से हमर माथा फटल जाइ छो। कहियो बाप जिंदगी में तारी पीने नहीं छली? दोस्त तारी देखलियो तऽ रहल नहीं गेलो हमरा से। की करबे दोस्त, मन तऽ यही सार के एकोटा पीस नहीं दिए। रे सार हमरे लइया हमरे नहीं देबी, सार एलियो तऽ पूरा पीस फेंक देबो। हे सार मार के तोरे खा जेबो, देखबी चुपचाप रह सुतल। चलू बाबा चलू देखबै छी, चलू चलू। मारबै एहि जंगल में कतऽ लऽ जा रहल छ रे भाई? आबऽ ने तोरा देखबै छी, ओ कलम में बनबै छ। हेबे देखो तोरा नहीं ने होइ छलै विश्वास, हेबे देखो बनबै छ ना। बेटा हैप्पी न्यू ईयर। बाबू पीस लाबऽ नहीं तऽ भूलि जेबऽ हम, तू हमर बाप छ। रे सार मुर्गा के चक्कर में तू अपना बापा के भूलि जेबही। सार तू अल्ताफ बुआ के मुर्गा किया चोरेली? अच्छा कोई बात नहीं चाचा, बच्चा छलै माफ कऽ दियौ, ओना ई वाला मुर्गा हमर बिकबो नहि करै छलै। यौ चाचा और तो हमरा बढ़िया ने भेल जे बनल बनायल मिल गेल मुर्गा। जाइ छी हम घर पर लऽ कऽ। रे सार अपन मुर्गा लए जेबही तऽ लाजो। लेकिन हमर लोहिया में भिड़ली तऽ चरसा फाड़ि देबो। हे बौआ, काल्हि तोहर लोहिया धोइ धाइ के भेज देबो। ए हट हट, जब तू माफे कर देली तो हमरो बेटा मुर्गा चोरेलके ना, तो हमहू खेबे। हट हट, ई हमर बेटा मुर्गा चोरना छै तो हम खेबे रे। ना ना चाचा, हम खेबे, तू साइड ले, हट हट। है है, हम मते मेहनत से मुर्गा चोरेलियो, हम खेबे कि तू खेबा? है हट। हो बाप हो, हमरा बाप के मारबी सार खून के देबो। रौ सास सब त मार करै छी, हमरा मुर्गा के लोहिया पार भेलो।